हम आइ एकटा बिजनेस आइडिया लऽ कऽ एलहुँ हेँ। एहिसँ झमाझम पाइ बरसतै आ विश्व शांति से हेतै आ लोकक स्वास्थ्य नीक हेतै। वाह। स्वागत अछि अहाँ सबके shark tank Darbhanga chapter season 1 में, जाहिमे आइ अपना सबके पता चलत जे दरभंगाक अधमन्ना रहू सब बिजनेस शार्क सबके इम्प्रेस कऽ पबै छथि कि नहि। आउ अहाँ सबके परिचय करा दी आइ के शार्क लोकनिसँ। सबसँ पहिल शार्क छथि शार्क अश्लील गोबर। बचपनेसँ हिनका गोबरसँ बड़ा प्रेम छलनि हेँ आ आब ई गोबर परियोजना लगेलथि हेँ। दोसर शार्क छथि उत्पम अग्रवाल भोजन भट्ट आ तेसर शार्क छथि नॉन मैथिल ललना। ई मैथिल भाव के नाम रखने छथि नॉन मैथिल ललना। हिनकर बिजनेस छनि नेल पेंट के, जाहिमे आधा तऽ ई अपने लगा लै छथि। पहिल कंटेस्टेंट कक्का जी। सबसँ पहिने हम सब शार्क के नमस्कार करै छी। हम आइ एकटा बिजनेस आइडिया लऽ कऽ एलहुँ हेँ। एहिसँ झमाझम पाइ बरसतै आ विश्व शांति से हेतै आ लोकक स्वास्थ्य नीक हेतै। वाह, इम्प्रेसिव आइडिया बुझाइए। की अछि अहाँके आइडिया? हम पूरा विश्व में फास्टेस्ट फूड चेन खोलऽ चाहै छी। वाह वाह, भोजन से संबंधित आइडिया यहाँ के बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया। जल्दी कहू की आइडिया? लेकिन हमरा एहिमे इंटरेस्ट नहीं बुझाइया। देखू कक्का जी, सीधा गप, आइ काल्हि फास्ट फूड हर जगह भेटै छै। अहाँ पिज्जा देखियौ, नूडल देखियौ, बर्गर देखियौ, हाट बाजार में सेहो भेटै छै आ मिथिला के हर गांव में आइ काल्हि भेटै छै। हमरा ई आइडिया ओते इम्प्रेसिव नहीं बुझाइया। गोबर जी, मैंने पहले ही कहा था ये Darbhanga chapter is too bullshit. Old people old ideas. अहाँ सब हमर आइडिया पहिने सुनि तऽ लिअ। हमर आइडिया अछि, एहिमे ने कोनो पकाबऽ के जरूरत, ने आगि के जरूरत, ने उसनऽ के जरूरत, कथू के जरूरत नहीं। बस शुद्ध स्वदेशी आ एकदम बुझू रेडी टू ईट। वाह, ई तो बड़ा बढ़िया है। तहन तो हमर कनियो बना लेती, कियाकि हुनका खाना बनबऽ नहि अबै छनि। जरूर जरूर। अच्छा, आप भेंगी नूडल्स टाइप प्रोडक्ट के बारे में बात कर रहे हैं, जो बोलता है 2 मिनट में बनेगा लेकिन बनता है 10 मिनट में। मेरा तो बच्चा सारा दिमाग खा जाता है। देवी जी, हम जहिना कहै छी तहिना हैत। हमर कंपनी के नाम अछि दही चूड़ा चीनी प्राइवेट लिमिटेड, अर्थात DCCPL। बुझलहुँ? हमर फूड चेन में भोजन केरा के पात पर परसल जेतै, बुझलहुँ? आ डेजर्ट में मालदह आमक अमौट रहतै आ कम्प्लीमेंट्री में फड़ा अचार या कुच्चा अचार रहतै। लेकिन ई सब लोग खायत किया? हमरा नहीं ठीक बुझाइया यहाँ के आइडिया में तो। यौ जरूर खायत, जरूर खायत, हपसि कऽ खायत। तऽ हम अहाँ सबके ई आइडिया पिच कऽ रहल छी। औ ककरो फुर्सत छै, ककरो फुर्सत नहि छै। आ सुनू, कनिक फंडिंग भेटत, मार्केटिंग करबै आ देखबै बिजनेस हुआ के चलतै। दोसर गप जे एहिमे कोनो जंक फूड आ फास्ट फूड वाला कोनो खराबी नहि छै, कोनो तेल मसाला नहि, मिरचाइ नहि, खेबामे आसान। एहिमे calcium, protein, vitamin A, fat, बुझू सब चीज प्रचुर मात्रा में भेटै छै। चूड़ा में फाइबरो होइ छै, दही में। फाइबर से, हाँ, हाँ, चूड़ा में फाइबर तो होइते छै। अन्न में सब चूड़ामणिक चूड़ा आ गोरस में दही आ मिठाई में सभक मूल चीनी। आ हा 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 हा, अमृत काल में ई अमृत भोजन बहुत नीक। आ सबसँ मुख्य बात ई जे I D C C P L के दही चूड़ा चीनी प्राइवेट लिमिटेड के विश्व में अगर सब शहर में ब्रांच खुजि जाए कतहु युद्ध नहि हेतै, सौंसे शांति रहतै। ई की कहै छी अहाँ यौ? आइ भोरे भांग के सेवन बेसी भऽ गेल अहाँके की? युद्ध नहि हेतै माने की? यौ, दही चूड़ा चीनी खाय में जेहने सुअदगर तेहने शीतल। कहियो सुनलियै ये जे मिथिला में युद्ध के बात होइ छै? अनादिकाल सँ से एहिठाम दही चूड़ा चीनी खा कऽ कहियो झगड़ा भेलैए? सबके सोनी ततेक ठंडा भऽ गेलै, ततेक ठंडा भऽ गेलै जे जइयौ ने दरभंगा, देखबै जे गाड़ियो पढ़ै छै तऽ सबके अहाँ अहाँ कऽ कऽ गाड़ि पढ़ै छै। तैं युद्ध के कोनो संभावना नहि अइ जँ एकर सेवन करैत रहब तऽ। इंटरेस्टिंग। बीसीसीपीएल के यह आइडिया के लेल हम चाहै छी जे 10% इक्विटी के रूप में हमरा 2 करोड़ रुपया मात्र चाही। 2 करोड़? जी। दही चूड़ा चीनी हाथ से सान सान के खाने वाला, in this I have no idea, I am out of this. कक्का जी, हमरा अहाँक आइडिया ठीक बुझा रहल अछि, लेकिन अहाँके डिमांड बहुत ज्यादा अछि, तऽ हम अहाँके मार्केटिंगमे सपोर्ट कऽ सकैत छी, एहिसँ बेसी आर कोनो अहाँके मदद नहि कऽ सकैत छी। कक्का जी, सबसँ पहिने तऽ अहाँ हमरा ई कहू जे ई ब्रिलियंट बिजनेस आइडिया अहाँ लऽ कऽ कतऽसँ एलहुँ हँ? ओ राति में गांव में भोज छलै दही चूड़ा चीनी के। अच्छा। वएह दही चूड़ा चीनी भोज खा कऽ बुझू पेट में ओ पसरि गेल आ ओ बुद्धि फुरा देलक। अच्छा, माने ई आइडिया अहाँके भोजक उत्पत्ति भेल? जी, हमर ई भोजक उत्पत्ति अछि। वाह कक्का जी, आइडिया हमरा नीक लागल। हम अहाँके इन्वेस्टमेंट करा सकै छी, लेकिन हमर एकटा शर्त अछि, से पहिने अहाँ सोचि विचारि लिअ। जँ अहाँके शर्त मंजूर हुए तऽ हम एखने तैयार छी, आ ई आइडिया हमरा बढ़िया लागल, तें हम गोबर जी से सेहो अहाँके इन्वेस्टमेंट करा देब। कियो गोबर जी? आ हम अहाँके 3 करोड़ के चेक एखने दऽ सकै छी। की शर्त? शर्त हमर एतबे जे पहिने अहाँके दही चूड़ा चीनी अचार आ मोट के रसास्वादन हमरा कराबऽ पड़त, आ ताहि पर से जे रसगुल्ला रहतै ने, मिथिलांचल वाला बड़का बड़का सफेद उजरा वाला, बड़का बड़का जे रहतै तऽ बुझू जे सोना पर सुहागा। उत्तम पानक व्यवस्था जरूर होबाक चाही। हाँ, पान सुपारी तऽ रहबाके चाही। कोन बात कहलहुँ, ई तऽ जखन कही तखन भऽ जायत। एखने कहब, एखने व्यवस्था कऽ देब। एहिमे कोनो हमरा किछु करऽ पड़त? वाह, तखन तऽ डील फाइनले बुझू। I am still out of it. Funding तऽ हमरा भेट गेल, मुदा अहाँ सभक लाइक आ सब्सक्राइब कहिया भेटत? लाइक आ सब्सक्राइब करैत रहू।